नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। छै कतौ था पता तब आत्मा झहरैत रहिए। लव धब कनिया तुरंत कोनो से कोनो कोनो से कोनो चलि जाइ छै। दीदी कोठना कहै छै कुत्ता बैठार छोड़ पर लोग कोनो या घो कोनो कोठना जाके बैठल छै। अरे तेरी भलामे तब हमरा तामस चढ़ि कऽ उतरि जाइत रहैए। परोछमे तऽ मन कहै छै मुड़ी पकड़ि कऽ भटना तोड़ि दी मुड़ी चुका। लगमे जाइ छियै ने देखै छियै तऽ कुछ दया आबि जाइ छै। घरवाली छियै ने कथी करै छियै एतना? फोन करै छियै। ककरा लए फोन करै छियै? देख फुलबाड़मे आबि कऽ फोन दैया लए फोन लगबै छियै। के यहाँके दाइ छी हमर सर? हाँ छोटकी लागि गेलै। हाँ हेलो। हाँ दैया केना छी? ए हाँ कटि गेलै। है तेरी मैया आम बड़ तऽ नहि नीक से लगै, नीक से लगऽ ने कहियो ने आइ मेजबान के दै छियै। हेलो। हाँ जीजे छियौ, ठीक छी ने दाइ? ले हले जीजा अहीं से बात करत। हाँ देखी बड़ ओकरा माया करै छियै ने। हेलो हेलो हेलो। हाँ आब आबै छै आवाज। कहाँ समाचार बुझी? आब तऽ भरि तू सरिया के जमान भए गेलै हो ने। एक रति हँसी मजाक कए लै छियै तऽ कहै छै मेजबान तोरा ओतने सुरता रहै छै। बात नहि बुझलह? फोन कटि गेल। फोन रुकू रुकू उठबऽ दिअ। तुरंत कटि जाइ छै। हेलो। हाँ दैया केना छी? पार्वती छी ने? तऽ देखै छी मजाक करै छै। देखै छियै कहि मेजबान फोन करतौ। गप मेजबान बात करतौ। मेजबान बात करतौ। मेजबान हेलो बात करी ने से या छौ पार्वती छियै। हेलो बात कर। ए सुना कहै छियै हमे चिन्है चिन्है जा मेजबान। ए तो आब तऽ नहीं बात करते। हेलो। हाँ दिया हेलो है यस करे मजा लै छियै। नीक छी ना? का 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 आ दै दै छै मेजबान तो हमरा रिश्नो उठा कह देलियो। हां मारबो ना मुँह फोड़ देबो। हे ला नै दे ओकरा बोली सुनै ल जी नुड़िया ये ला। ना हम अपन बहन से न कर देबो बात। ए कनी हमरो से कर ना। कथि करतो कथि करतो दैया? कथि करै छी गई? बौआ केना छौ? आँय आँय ए आवाज रुक रुक आबै छौ। जो कटि गेल टावर नहि छै। ले भैया फेर छोटकी केलकै। हेलो। हाँ नहीं बुझल उ तोहर बड़की दैया रह ने से फोन केने रह। पार्वती पार्वती बुझी कहाँ आबै छै? कते दिना भए गेलै लए कहत यबह जबह तब ने रति हिलबह मिलबह। सरस्वती हेतौ ओकरा प्रेम से कुछो कहि सकै छी। हमहूँ बात करू जल्दी करू ने। सुना ने कहै छियै तोरा बियाहमे आधा खर्चा हमर। ए कटि गेलै फेर नेट के प्रॉब्लम यऽ तऽ। है लिअ हम ओते माथा पर नहि ए मान जा ना। कहियो गप करैत रहै छियै तऽ ओना काहे केलक? हमरे बस की भेल? भैया देख देखो बा हे देखी को हे देखी कथी। चलू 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 सोझू सोझ देखो बाप हे गो देखै छी यार साफा गो बाप कोना सजला ना बाप देखली कहैत रहै छियै नहि आ ये सब गाछ बाँसमे पुलबाड़मे देखै छी केहन के कर केलकै। ककरा लए लए कऽ जेबै? रह जाइ छियै ओतऽ छै धामी एकटा रामचन्द्रा धामी गाम। कतऽ आबै छी? की भए जाइ छै नहि भए जाइ छै। एगो बापके कोन जुआल साँप रहै या नहि रहै। देखै छी मोबाइलो सम्हरल मोबाइलो कतऽ लए कऽ जाइ की करी नहि करी। देखै छियै भारियो कम रहै तब ने कतौ लए कऽ जेबै गौ बाबू गौ। देखै छियै ओतऽ बैठल छै गौ धामी गौ। एगो एगो ए की भेलो रह न बात करै छियै त एना बात नै करी ताबा ताबा साफ भए जाबा तू करबी बात ताबा भए दे मनु साफ गो की भेलो तेरी बात करे जाती न रह बुझै बात बड़ी इंपोर्टेंट बात छै रे एगो लाट फारम बचे गो बाप एगो हमरे रहू करे काम करे की भेलो हमरे घर वाली नहीं जाए कोन न कोन सांप बाप जलम नहीं देखने रहिए कोन न कोन सांप रही गेलै ढालल के गो ठाड़े खसि पड़लै। अरे उ आब चीज हमरा रहलै बाप एगो हमरे जाय में सटि गेला। ए 1 साल 2 साल से हम छोड़ देने छी उ सब काम करे लगबे वाला बात हम जाइ छी एगो बाप देख दहन आब तक सांपे एहन यो झाड़ै छै गो आर ओ हाथ छै ने गुरु हाथ यो एगो बाप आइ काल देखी सुनही न हमर बात सुनही न नहीं बुझल आब देख और चीज में ढीले कैल जाइ छै ए काम में ढीले आ कहुना जान में भेल छै त कहते धामी नहीं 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 कहते से नहीं समरत न त तू कह दिया ला जो बाबू हॉस्पिटल बाबा त देर भए जाइ छै जा जा देख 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 कथि भेला चल न छौ कत रे मर जेतै छौ कत बड़ी भारी बड़ी से बेसी हक सके करी रास्ते में रख देलिए बड़ भारी चले गो चल बाहर तू बाहर न जा दियो चल लिया पड़ते तू चल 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 दू दू मुट्ठी जियल पता तोड़ हम तोड़ना आब छै चल तोड़ ले एही मत देख काका कर जे कना एगो लहू लहा रही कत गो ओहिना बैठल लिए गप करे में जान ले लेबी तू सर से गप करे चलिए गो बुझी से बुझी ठेठ गेलै हां ठेठ गेलै गो एगो एगो कोन ठेठ गेलै गो ठीक भए जेतै रे रह न एकरा से छै न से नहि अखनी धरि कोनो आब टांग हिलबै छै टांग हिलबै टांग हिलबै देखिन देखिन रे दाँती ताँती लगल छै देखिन नहि लगल छै रह रह छोड़ दे अपने सुख भुगा छै नहि छै दाँती गो हैया गो ठीक छै दाँती नहि छै नहि छै नहि छै लगल नहि छै कथी भेलै गो विखधर के काम छै देखि त चुट्टी काटै छै पूछि त जानै चुट्टी काटै छै जानै छी हां जानै छै गो उठ कर तर नहि करऽ पड़तौ नहि करऽ पड़तै भए गेल छै साफ काटने छै गो ये छै धामी रंग बिरंग के धामी गो ले न जो लेकिन एकटा बात बुझै छी ए चीज सब में आब अखन धामी वजह का भी सब हासन नहीं कर आगू में पानि बच गेलो न एकटा बात बुझै छी बच गेलो उ त समय पर भेट गेलो न त हमरा बुझता थोड़ा बचतै भेट गेलै पक पक करै छै नहि सकै छै तै द्वारा हमरा जे छै धरा देने छै आब नहि किछो होतौ जो आ कुसुरो जे तू नहि देखै छी न त हमरा से गर से लहा लोट खाय पिए ल कथी कथी देबै गो आइ किछो न दिए आइ किछो न दिए खाय आइ नहि देबो खिचड़ी बना दी खिचड़ी खिचड़ी टांग चिरै छै हां उ अथी झाड़ गो ई कोन सांप रे गो बात छोड़ दे विषधर रहे उ नाम नहीं ले पठाल न रहे गो तब कथी क्या है छै आइ काल की है छै के पटेल के एगो ओकर नाम के नाम हमरा के वो है न जुआल है पठाल है वाला बात ओकरा चाम छोड़ा लेबै उ नाम कहे वाला बात उ नहीं रहले ले जो उठा न कहे न रहे गो वह अकेले रे भूत सपा छियो नहीं बुझै भूत सपा ओकरा देखै छै कोई चल घरे चल जहाँ बना के पठेतै सएह बनि के एतै की करबै लैके जाइ छियै लहा लोट है हाथ हाथ सगली चलि जतियो गो देखा देखी देखा देखी आँख मुँह न डिबा गोल उ त भाग गेलो न जी काम से बर्दाश्त चलले हमरा मोबाइल ओतै छै चल हमरा चल ना आबै जी नमस्कार हम राम खेला हम फूल चोभी हम बुढ़िया आ हम दसन हम रामचंद्र और सब दर्शक महानुभाव के हम प्रणाम करै छी। ई वीडियो ये हम सब बनेलिए एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलिए अपने सब देखियो मनोरंजन करके एकरा दिमाग पर से हटा दियो बिल्कुल। आ ई डाइन जोगिन आ फलना चिलना जते छै धामी ओधा सब अंधविश्वास छी सब। हां ओइ के चक्कर में अपने सब नहीं पड़बै की बहुत बड़ी लाइक शेयर सब्सक्राइब करिए देबै और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। कमी कमजोरी हेतै तो कमेंट में जानकारी कए देबै। नमस्कार।